देखिए दोस्तों, मेरी मम्मी झिल्ली कचरी खरीद रही है। 2 रुपये केना है? 2 रुपये। क्या बोलिए? हेलो दोस्तों, तो देखिए, आज जो है हमारे गांव का ये संदेश, देखिए, झिल्ली इसको कहते हैं गांव घर में। ये देखिए, और चाची देखिए कितना अच्छा से बना के, कहते हैं कि कारीगर जो है गांव में भी कोई कम नहीं है। चाची को देखिए, कितना अच्छा से छान के बनाई है और यही चाची है, इतना मेहनत से बना के लाई है और बेचने के लिए। तो देखिए, हम लोग जो है खरीद रहे हैं और एहिमे किछु है। ये देखिए, फोफी देखियो। ये फोटो घीचे हो? हाँ, चाची के ब्लॉग बना रहल है। चाची कहै छथिन फोटो खींच रहल है। मुड़ी के खिचलही? हाँ, मुढ़ी के तऽ देखेबे नहि केलियै। मुड़ी के देखिए। ई देखियो, यानी कि देखियो मुढ़ी, देखियो। ले ले। देखियो मुढ़ी। मुड़ी ले, देखा दे। और एकरा कहै छै फोफी है ने चाची? हाँ। तऽ ई एकरा कहै फोफी छै झिल्ली। झिल्ली। आ माँ बुढ़िया देखियो, खाए पहिले से फोफी। पहिले से खा है खा के। हाँ, अहाँ सब अगर खायब तऽ कमेंट में लिखब। और आओ, देखियो ढेर सारा ई कचरी। झिल्ली बुढ़िया के नहीं टूटे ताहि अहाँ दुआरे सब खेबै ना? फोफी खाए। कॉपी हाँ। देखियो के तऽ शेयर करब, अथी में लिख दे। अच्छा, देखा बढ़िया दे। से। हाँ। आइ सुमन, अथी प्लेट लेना है। तऽ चाची, ई क्या गो देलियै हन? गिना ना, एखन हम नहि गिनलियै। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 गो दऽ देथिन। आ 10 गो भऽ गेलै, भऽ गेलै। एगो ई खेलक तऽ 10 गो झिल्ली दऽ दिअ आ 10 गो ई दऽ देथिन ने। खा गेलै तऽ। एगो फ्री में चाची देलखिन हन। देख लियौ, चाची के दी बड़ा छै। हम तऽ चाहै छियै चाची के सब बिक जाय। तऽ देख लियौ, हमरा सबके घर बैठे जे है एते बढ़िया बढ़िया पकवान सब मिल रहल है। ई देख लियौ, छना के नमकीन चीज सब जे छै, खाय में बड़ा ही टेस्ट। ई शहर में नहीं मिला, जबकि गाँव के 10 गो। 10 गो देथिन ना। प्लेट ले लिए सुमन, बड़ा वाला लेकर। 2, 3, 4, हाँ, अब। छिपा ले ले सुधांशु। देखिए, ए सुधांशु। के है का बाहर के? कौन? ओ लड़की के है? हाँ। के चीज? क्या बनबे सिखा दे। सोचबा हेतै बड़के। एहिमे दू गो सोचबा है तऽ एगो मे लम्बा है नापल, तऽ एते बड़के जुल्ला है तऽ ओहिमे धऽ दे। आ जे जुल है ने, ओहिमे सोचबा मे कऽ देलक आ एना कऽ एना कऽ घाँच कऽ एना कऽ घुमेलक। ओ, तऽ एकर मशीन रखने छथिन ने? मशीन। तऽ ई बेसन जे है गाढ़ा ही रखैत होथिन? हाँ। गाढ़ा टाइप के चाय। कोन लोग है एहिमे भरतै? ई प्लेट लो एली। बात कौन लोहा है? कौन लोहा है? सजली लेब? हाँ, ला ना। कौन लोहा है? आबे ना। ई देख लियौ, कते पकवान सब जे है लेलियै हन। और चाची के भी कहै छै कारीगर के कोई जवाब नहीं। देखियौ, गाँव में हमर, हमरा सबके गाँव में भी देखियौ कते सुंदर सुंदर चीज सब बिकाइ छै। और जानै छियै, ई सब जे है ज्यादातर हटिया पर मिले है ने चाची? बहुते हटिया पर, 20 गो दोकान नहि रखै छै। तऽ हटिया पर जे छै कि बहुत आदमी सब, मतलब सब अपन अपन बिजनेस करै छथिन, तऽ वहाँ जे छै चाचियो के कम लॉस लाग घूमि कऽ जे छै 2 रुपया अपन ई दुल्हन बुढ़िया बोलते है फोफी के खाए। हाँ, खाओ, घीच बुढ़िया के खाए। देख लियौ, माँ जे छै फोफी खाए, मतलब कुछ बोले नहि रहलखिन। माँ, टूटे छौ? हाँ, टूटे है। आँय? फोफी। देखी। दाँतो नहि है तैयो तोड़ लै छियै, की करियै? झिल्ली टूटतन, खेथिन? नहि। लेथिन ने, लेथिन ने। झिल्ली नहि टूटे है, झिल्ली नहि टूटे है। ना, झिल्ली तऽ फोफी आर फोफी खाइ छियै। फोफी गल जाइ है ने। फोफी तऽ गलि जाइ छै। देखै छियै, आइ बुढ़िया के बेटा मुड़ी पुतोह यार। के खिया रहल ये। नहि दै छै कीन कऽ। कहली मुँह, कहली मुड़ी माँ लेबै। मजाक। मुढ़ी देथिन ने? मुढ़ी केना अहाँ? 20 रुपये पौआ। 20 रुपये पौआ? 10 रुपया के दियौ। हाँ, ज्यादा मुढ़ी नहि देथिन, कियाकि मुढ़ी नहि कोइ ज्यादा खाइत रहै छै। एहिमे मुढ़ी दऽ देथिन कि पन्नीमे देथिन? ई कोन प्लेट लऽ कऽ आबि गेलै? पन्नी में दे। गेलै, खेबै। तऽ देखियौ, आइके नाश्ता जे छै हमरा सबके इएह होतै ने माँ? फोफी, झिल्ली, मुढ़ी नाश्ता में चलते आई। आ डिब्बा से नापि के दै छथिन माँ। देखियौ, गाँव घर में जे छै। क्या डिब्बा देबै माँ, एक पौआ मुढ़ी? एक पौआ मुड़ी जे चढ़ता जोख नहि तब लेबह तऽ एक जोख लेबह। हाँ। पन्नी फटल हन तऽ अथी हम देथिन। अच्छा, धऽ कऽ बा अथी करथिन। नाप कर दे। नाखिन। एक पौआ जोखिया। लैत रही, हाँ। नहीं नहीं, 10 रुपया के। 10 के देबै, कियाकि मुढ़ी ज्यादा नहि कोइ खाय। तो देख लियो ककरा ककरा खाए के है, आओ कमेंट में लिखब जरूर कि अहाँ सबके केहन लागे। अगर नहीं कोई खेने छे तो आबि जाओ हमरा सबके गाँव में और देख लियो। आब जे छै ज़्यादातर गाँव में तो मिलत, शहर में नहीं मिले है, क्योंकि शहर में ये सब चीज़ नहीं मिले। ई वीडियो बनने छै। हाँ आज चाची के ब्लॉग बना रहली हन। आज चाची के कारीगर तो देखलियन कि चाची केना बनल। तो चाची एहिमे नमक उमक डालैत हेबै, मतलब बेसन में? बेसन में, कचरी में, बड़ी में। आइ चाची कचरी बड़ी नहीं लऽ के एलखिन हन, कियाकि कचरी बड़ी झिल्ली मुरही सब रखै छथिन। लिअ हाँ पकड़ू। दियौ ने बच्चा सबके। बुढ़िया के दियो ना झिल्ली खोटे साथी। नहीं बच्चा सब खा, बच्चा सबके दियो खाला, हम नहीं लेब। तोड़ के देखथिन ना टूटतान, मोफी गलियाबै छथिन, इहो खेथिन तऽ टूट हमरा जेतै। नहीं टूटे है वो। नहीं कहियो। बुझथिन कहै छथिन मोफी। आलू दाँत चप नहीं है। खाइयो ले रे। आलू चपले ने एथिन देखैथिन। रेड बिना देख लियो माँ जे छथिन अपन तरतरा रहलखिन हन, बच्चा सब ले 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 ऋषभ ले ले। अरे तू हमरा आर के चिन्ह गेल ओहि दिन अहाँ। के आ तू आर हमर हमर नहीं चिन्हलियै। देखियौ चिन्हल आदमी के कहीं नहीं। चाची के वीडियो जे छै अक्सर अहाँ सब मतलब ई मुरही कचरी वाला वीडियो जे छै देखैत हेबै कि चुनूलाल जी झुनूलाल जी सब शूट करैत रहै छथिन इएह सब। मैया देखै हमर नतनी आर। बुझियौ पहिना हमेशा अबै छथिन तऽ हिनकर वीडियो आइ जे छै आइ हमरा ब्लॉग में देख लेलियै आइयो चाची के। देखत सब, अहाँके बेटा पुतोह आर देखत जाइ जेतै ना। 50 गो भेलन। तऽ ई फेन ओकरा देबह। नहीं हम अपना तू अबली है से बौका के चिन्ह गेल हँ जाड़ में, तै दऽ कही केना चिन्ह गेल हँ? हमरा एगो नहि चिन्ह। हम चिन्ह गेलियन के ना, इहे तऽ जान ओहि दिन कहलखिन। लेकिन बौआ बौआ के जे लऽ के गेल रहथिन तऽ 10 गो फोफी देलखिन हन, 10 गो कचरी जाई झिल्ली 20 40 40 10 50 पर पैसा लेना है, पैसा लेके तो देख लियो 50 रुपया के हम देख सब लियो आइ हमरा सबके पार्टी है बुढ़िया तरफ से। ओहिमे झिल्ली दूगो तोड़ कऽ बुकनी कऽ के रख लिअ। हम सब झिल्ली एकदम मेही कऽ के धर नहीं। अरे बुझ कर लिया मुरही खोलियो नाश्ता नहीं। कर रहलियै। नीक लगै है। सास पुतोह बेटा झिल्ली पोता आ मुरही मिल कऽ खेबह ने तऽ बढ़िआँ लगतौ। बुझलियै? हाँ सब कोइ मिल कऽ आइ नाश्ता कर रहलियै। देखियो हमर सबके परिवार झिल्ली सबके मिला उला कऽ सब कोइ नाश्ता कर रहलियै। एना के चूर के खइयो। हाँ, ई पार्टी भेलै हाँ। मकरान काकी के तरफ से। हाँ, हमरा तरफ से। बुझलियै? हाँ हमरे तरफ से, हमरे बढ़िया है, हमरे तरफ से बढ़िया है। आई माए के लॉस लगेबे हम सब। बुझियो पुतहु आ बेटा खियाबे, आइ के दुनिया उल्टे है। देख लियो कहै छथिन कि आइ उनके से खेथिन। सही बात, कियाकि देखियो चाची बच्चा केतनो बड़ा भऽ जाए माय बाप के लिए छोटे रहो, आ प्यार दुलार माय पर छिड़िएबे करे, हम रहे चाहे कोई रहे। लेथिन ना मुरही? मुरही लेथिन ना? नाश्ता कर रहलियै अहाँ। लेथिन चाची खाथिन ना? खेलियै हन, खा के लिअ। हिनका सबके तऽ छानिते में मन भरि जाइत हेतनि ना? हर दिन छानै छथिन। ए बकरी सब एलै, बकरी। पाइ लऽ कऽ ओ बौका 2 रुपैआ देतै, 1 रुपैआ लेतै, जाए बेर खेतै 4 रुपैआ हमरा से लेतै। पाइ दऽ देतै तब खेतै। पैसा लेबै? आये देखियौ तऽ एहिमे से ई कॉपी खाय तऽ मायके पाइ दऽ पाइ दै दऽ तऽ दे, खाइ। हमरा से माँगि कऽ रुपैआ ले। बुझियौ इनकर बेटा कते समझदार छै। और देख लियौ कि कहै छै कि समझदारी जे छै भगवान अनेको रंग के रूप गढ़ै छथिन आ अनेको रंग के रूप में जे छै अनेको रंग के संस्कार भरै छथिन। कि बुझै छै कि हमर माय बिजनेस करे है तऽ पैसा दऽ कऽ खाइ छै। क्या रुपया दै छै मम्मी के? हाँ मम्मी के, मम्मी सब खरीद कऽ खाइ छियै। बुझियौ अपने घर में खाइ छै आ तहन मम्मी से ताकि बिजनेस में लॉस ना। अच्छा आ सही बात। माँगि कऽ खरे निकालि कऽ ने घरमे से पाइके तऽ पाइ से बनी लगेतै। हे भगवान हे आ महादेव। कहतै तू खो तू खो तू खो सबके। बुझियौ कते भागशाली। ये हे पैसा ले ली, नहीं नहीं तो 10 रुपया मांग ला पैसा 50 रुपया छलै। भैया हम पाइ देख ये कन लेलियै के लऽ गेलै ओकरा कन भेज देने की। तऽ देख लेलियै हमसब तऽ 50 रुपया के कीन के खेलियै हन। आ देखियौ बिजनेस में कहै छै लोसन सही बात, बिजनेस हम खोली या चाहे अहाँ खोलू, अगर बिजनेस में से अपने खा लेबै तऽ घर में की चलतै? ताहि चलते जे है बौआ के देखियौ कते समझदार छथिन कि अगर मम्मीए छानै छै ओहिमे से खाइ छथिन तऽ पैसा मम्मी के दऽ दै छथिन। तऽ ओ बड़ा समझदार देख लियो बच्चा। ई पार्टी बोलै छौ मथुरान का हाँ ये बात तोरा ई बोलतौ। पार्टी मथुरान काकी के तरफ से एले हन तऽ एहि लए अहाँ सब कथी कहबै? कथी कथी कहथिन, कहथिन कि अहाँ खिलैयौ हुनका, सएह ने कहबै दर्शन सब लेला ने ई पाइ। फर्ज होइ है बेटा माय के खियाबै। नहीं रे, हमरे सब रहल है। देखियौ हैया पाइ दै है दर्शन काकी। अखन नहीं देबो, अखन नहीं उधार, दूसरा दिन दऽ देबो। हमरा बाजार जाके है, कल पूजा है कहाँ। कतऽ जेथिन? मने सामान आनबै पूजा। बाजार अन्नी, यानी कि देख लियो जुबान भले भगवान नहीं देलखिन लेकिन दिमाग सब चीज देल छनि हुनका में। इशारा से बता रहलखिन हन कि मतलब हम ओहि तरफ जेबै बेचे ला, दूसरा गांव में जेबै। मम्मी के एहनते सहायता कर, मम्मी के भारी लगे तो उठा लै छियै ना। भगवान करे। ए कनी मांग कही ना गे। तो देख लियो हम सब तो नाश्ता पानी कर रही हन। अगर वीडियो नीक लागे अहाँ सबके तो वीडियो के लाइक करो, चैनल के हमर सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। कमेंट में बतायब कि किनका किनका ई पसंद है हमर गांव घर के कचरी, मुरही और झिल्ली।